जय हिंद। आइ हम मैथिली पद भाग के अध्याय 10 सब गोटा अध्ययन करब। अध्याय 10 के अध्ययन करब, जेकर नाम अछि अहाँके रौदी अछि। की नाम अछि? रौदी अछि। जिनकर लेखक बुद्धिनाथ मिश्र। के यह लेखक? बुद्धिनाथ मिश्र। अच्छा, चैप्टर के नाम है अहाँके रौदी अछि। की नाम यऽ? रौदी अछि। एहिसँ की जे अपना मिथिला में अनेक प्रकार के विपत्ति आबैत अछि। केहन विपत्ति? रौदी पड़ैया तऽ रौदिये पड़ि जाइया, बाढ़ि अबैया तऽ बहुत बाढ़ि आबैया। जे मिथिलाक लोक सब ऊपर वाला के लिखलाहा समझ कऽ छोड़ि दैया, मतलब कोढ़ी टाइप में व्यक्ति भऽ जाइया के ऊपर वाला के दियौ, एनाहिते सब होइ है, मेहनत नहि करऽ चाही ओहिके प्रति। ताहि दुआरे ई रौदी अछि एगो गीत के माध्यम से, गीत जकाँ जे बुद्धिनाथ मिश्र जी छथि, जे गीत के माध्यम से अपना बताबऽ के, जगाबऽ के प्रयास करैया, जनता के जागरूक करऽ के प्रयास करैया। आ सिर्फ मिथिले में नहि, और जगह जे समस्या हेतै, पूरा देश में जे समस्या हेतै, ओहू जगह लोग के जागक चाही। कुछ जानकारी लऽ लै छी। बुद्धिनाथ मिश्र रौदी अछि। रौदी अछि ई एगो भाषा पत्रिका चलैत अछि, सबगोटा जानू। भाषा पत्रिका, भाषा पत्रिका, एहि भाषा पत्रिका से ई लेल गेल अछि अहाँके रौदी अछि। बुद्धिनाथ मिश्र जी के जन्म 1949 ईस्वी में, जन्म स्थान भेल अहाँके समस्तीपुर जिला के देवधा गांव में। कोन गांव में? समस्तीपुर जिला के देवधा गांव में हिनकर जन्म भेल। प्रारंभिक शिक्षा वाराणसी में, जकरा अहाँ बनारस से जाने, संस्कृत शिक्षा लेलखिन। प्रारंभिक शिक्षा संस्कृत में लेलखिन और बाद में वो एम ए केलखिन हिंदी, अंग्रेजी या हिंदी में। बुद्धिनाथ मिश्र जी एम ए जे कैलनि वो हिंदी और अंग्रेजी में, और लेकिन जे प्रारंभिक शिक्षा रहल हुनकर से केलनि वाराणसी में संस्कृत सँ, संस्कृत सँ। यथार्थवाद और हिंदी नवगीत पर पीएचडी के उपाधि भेटलनि। यथार्थवाद और हिंदी पर, हिंदी नवगीत पर, नवका नवका गीत पर हिनकर पीएचडी के उपाधि भेटलनि। कोथी के उपाधि भेटलनि? पीएचडी। लगभग गत 40 वर्ष से ई मैथिली आ हिंदी में निरंतर लिख रहल है। लगभग 40 साल से गत साल मतलब पीछे 40 साल से लिखऽ के प्रयास कर रहल है, लिख रहल है, प्रयास में लिख रहल है। एहिमे हिंदी में अनेक पोथी प्रकाशित छनि, मुदा मैथिली में प्रकाशानिधि नहि छनि। हिंदी में तऽ अनेको पोथी प्रकाशित छनि, मुदा मैथिली में प्रकाशनिधि नहि छै। मैथिली हिंदी साहित्यकारक रूप में विश्वक अनेक देशक भ्रमण कयने छथि। मैथिली हिंदी के जे साहित्य के जे मंच होइया ओहि पर ई बुद्धिनाथ मिश्र जी बहुत दुनिया के देश के भ्रमण कयने छथि और बहुत जगह जाकर ओ अपन मिथिला मैथिली के प्रचार और साथ में जे अपन रचना कयने करैत अछि ओहिके सब गोटा के जगाबऽ के प्रयास करैत अछि। आब हम सब गोटा चैप्टर के भावार्थ जानऽ के प्रयास करब। हाँ, तऽ आब हम आबि गेलहुँ चैप्टर पर। सब गोटा आब चैप्टर के भावार्थ जानऽ के प्रयास करै छी। की है? रौदी अछि दाही अछि हमरा लए धनि सन, आ गामक तबाही अछि हमरा लए धनि सन। तऽ कवि प्रस्तुत कविता जे अछि अहाँके से बुद्धिनाथ मिश्र द्वारा रचित अछि। सभगोटा जनै छियै बातके। एहि कवितामे भारतवासी लोकनिके साहस, धैर्य आओर वीरताक परिचय कराओल जाइत अछि, है ने? कहि रहल छथि, हम महान छी, चटैत तरवा इतिहास अछि, विपदेसँ गढ़ल हमर व्यक्तिगत विकास अछि। मतलब कि हमसभ एहन महान देशक वासी छी जकर तरवा सम्पूर्ण विश्व चटैत अछि, है ने? हमसभ परम धैर्यवान, रौदी दाही किछु होइक, गाम तबाह भऽ जाय, मुदा हमसभ धैर्यपूर्वक ओहि परिस्थितिक सामना करैत छी, है ने? कहि रहलै, पुस्त पुस्तसँ सूर्यक रथ जोतल लोकपर पड़ैत अहाँ अहाँ अछाही अछि हमरा लए धनि सन। है ने? कहि रहल अइ कि हमरा लोकनि व्यक्तिगत विकास एहन परिस्थिति भेल अछि, भगवानक देल परिवार रूपी रथक हमरा लोकनि आदि काल्हि बाहक छी, तैयो हमरा सभक लेल धन सन कोइ फर्क नहि पड़ै है, छै ने? हमरा लेल धन सन। बताउ, एहन छी हमसभ। आगाँ कहि रहल अछि कि हम देशक कर्णधार, हम देशक कर्णधार, हमरहिसँ देश अछि, भाषणमे हम रणमे राजा सलहेश अछि, शरणागत पालक हम ते चारू सीमा पर ई आवाजाही अछि हमरा लए धनि सन। कहि रहल अछि कि हमरा लोकनि देशक कर्णधार छी, हमरेसँ ई देश प्राणवान अछि, हमही देशक वीरतामे सलहेशक समान छी, हम शरणागतक रक्षक छी, सीमा पर जे किछु होइक हम अपन शरणागतक रक्षा करैत छी, है ने? कि जे हमरा लोकनिसँ किए कर्णधार छी, हमरेसँ ई देश प्राणवान अछि, है ने? हमही देशक वीरता सलहेशक समान छी, जे देशक जे वीरता है ने ओ सलहेशके समान छी हमसभ, है ने? आ करै अहाँ धरती धरापुत्र धरा पर अहीँक घाम खसैए आ शीत तापहीन हमर परिवारक राज रहै, न्याय ओहि जे हमरा प्रिय हमरे हितमे हो, सत्य गवाही अछि हमरा ले धनि सन। कवि की कर रहल कि हम पृथ्वी पुत्र छी, हमरहिसँ घामसँ, हमरहि घामसँ ई धारा सिंचित अछि। मतलब हमसभ मेहनत करै छी ने यौ, किसान छी, तऽ वएह कहि रहल अइ कि हमरहि घामसँ ई धारा सिंचित अछि, हमसभ शीत तापके अभ्यस्त छी, है ने? हम सदासँ न्यायप्रिय रहलहुँ अछि, मतलब जे न्याय सही होइ छै तऽ ओहिके हम प्रिय रहलहुँ अछि, तेँ हमरा लोकनि सभठाम विजय अभियान चलबैत अछि। एहिमे ई कवि अपना माध्यमसँ कहलके प्रयास केने अछि, है ने? तऽ एहिके किछु क्वेश्चन आंसर बनबऽके अहाँसभ प्रयास करबै। आओर सभ गोटाके बता दी कि जतेक हम मैथिलीमे चैप्टर पढ़ा देलहुँ अहाँ सभ गोटाके, तऽ ई अहाँके छल केमा चैप्टर यए? 10वां चैप्टर। तऽ 12 गो चैप्टर अछि अहाँके मैथिलीमे पद भागमे। तऽ ई दुनू चैप्टर खतम केलाके बाद अहाँ सभ गोटा लए जतेक पढ़ा देलहुँ पद भागके, ओहिके साराके क्वेश्चन आंसर एगो वीडियोमे अहाँ सभके लाबऽके लेल प्रयास करै छी अहाँ सभ गोटाके। तकर बाद जे बिहार बोर्ड 2024मे जे इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव, सॉरी, बिहार बोर्ड 2025मे जे ऑब्जेक्टिव जे इम्पोर्टेंट हेतै या सब्जेक्टिव हो, ओहूपर अहाँ सभके लेल वीडियो लाबऽके लेल हम प्रयास करब। तब तक अहाँ सब ई भावार्थ समझऽके प्रयास करू। कोनो दिक्कत होइए तऽ अहाँ सबके लेल कमेंट सेक्शन खुलल अछि। जय हिन्द।